आबि गेलै। गई माय गई गा क्यों धकर भी चौरी सब चले या गई गई धकर भी धक्का मार देलको गई दीदी रीवा के तो अभी कोई लड़की के देख के धक्का मारे है, धक्का मारे है। दीदी छोड़ ना मार दे धक्का मारियो गई धकर भी सब गई गा केना बाप मतार सरहा पर राजा का रोड पर छोड़ दे रे हो। ओ बा ओ बा ओ हमर भाई के ससुराल में केहन केहन भैंसी सब घूमै है बाप मतार के गलती है बियाह कऽ दिते तऽ रहते ससुरा में केना गाँव ने बौआ गए गई दैया एगो जे छलैया जुआयल ओहिमे से किनका किनका का कनिया जकाँ बुझाइ छलैया लेकिन कनिया नहि होती ओकर तऽ बाप मतार है केना कऽ ओते जुआयल बेटीके घर नहि रखने बियाह कऽ देतै तऽ चारि गो धिया पुता सोझे सालमे भऽ जेतै बेट कौकी बेटीके। ओ बा ओ बा गई माय गई माय केना जाओ झाड़िते झुड़िते गे रुक न गे कते ओकतायल छै। कैला कथी होलै से? पिए देना कथी गे कनी देर में पीहे भेलुआ कथी कह न। कथी होलो दीदी? कथी होलो? कथी भेलु कह न। जे जकरा अपना सब मारलिए ना ओकरा त कंठ दे औरो मारे के छै ओकरा। हां ताहि दुआरे तो तोरा सबके हम खींच के लैलियौ। नहीं मारे के चाही। कैला नहीं मारती गई? आइयो तोर सैया रहलो उ। के सैया नहीं सैया के भैया छलो गे। कथी? हमर भैंसुर छलो। ओ भगवान। आगे तू दीदी तो तू तोरा हो तू चिन्ह लेने। बुझाइ नहीं चिन्हल के चिन्हले रहती तो पाछा पाछा अइते ना। आ कहूँ चिन्ह लेने होते हे भगवान तो तोरा गाड़ी से कह चाही ना नहीं मरती। तोर हमहूँ नहीं देखलियौ। तू सब सीधा मारऽ लगली से हमहूँ नहीं देखलियौ। जखन देखलियौ त तखन लेट भऽ गेल चलो कथी होतो कि हमरा बड़ डर होइयो। हमरा और के तो बात छोड़ तोरा कथी करतो? तोर हटा जे होतो से देखल जेतो। हां बाद में देखल जेतै। बीड़ी बीड़ी जाई माटी सब केना लागि गेल? ठेस लागि गेलैया बाबूजी। गुराकि गेलैया तहले बजरा मुँह बचा लेल देह तऽ थुरा गेल। ओ सब छोड़ू कोनो बात नहि आब शरीर है तऽ भऽ गेलै पहाड़ तऽ सन के देख के शरीर है। चलऽ पड़े है ने। आ देखै छलियै या एगो खपटा छलै रोड पर गुरकि गेलियै। कनिया कतऽ है? कनिया? हाँ कनिया के नहि देखै छियै। कनिया गेल है घूमै लए आबिते हेतै। घूमऽ गेल है? हाँ या अपन घर एलै तऽ कहलकै आबै छी घूमि के। बिदागरी लिअ ला आयल छलियै। अच्छा से बात है। हाँ। कनिया पानी दह मेजमान के। इहे इज्जत तऽ चाहै छलियै। आँय बियाह नहि भेल कमती में भैया ससुराल में तऽ इएह समझ कऽ ली रह कोढ़ी बाई अकेले। सुनू ना। हाँ। कहलियै आइये बिदागरी करा के लऽ जेबै कि? नहीं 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 धरफड़ नहीं है बाबूजी। हाँ। 4 दिन में करू 10 दिन में करू महीना दिन में करू चाहे काल्हि खन करू काल्हि खन केना करब एते दिन में कहियो। अच्छा ठीक है आब आयल छियै तऽ मेजबानी कहिये लेबै। हाँ रहबै रहबै यहाँ सबके व्यवहार देख कऽ मन तऽ करे अपन घर छोड़ि दिअ एहिठमन रही लेकिन कोनो बात नहीं रहि सकै छी अपने घर है ने। कहाँ गोर लगै छी। की रहू अभी याद पड़ल। मतलब चाय ताय बनबऽ के ऑर्डर देने छियै। जा केहन बात करै छी हमरा मालूम छलै बिदागरी आई करबेबै ने हाँ। ताहि दुआरे मिठाइयो सबके व्यवस्था करबै। मिठाई? हाँ। क्यों माय गई? ठीक है ठीक है। देखै छी हमर भैया गेलै से गेले है ओन्हे सटै गेलै कनिका आदर भाव की मिले लागल ई तऽ इज्जत खोर बनि जाय। आब 4-5 दिन भोज खाइए के हमरा पता है ताहि दुआरे कहलियै जा तोरे तोरे मन लगे भोज खाइमे। गडिया रे छन छन के आवाज अबै है। आइ तऽ स्वागत तते होतै ना 10 दिन आ तब उठबे नहि करबै बैठ जाके बैठ सब सब भैया। हाँ। कॉफी। केहन भैया? बकरी के नेरी जका कारी कारी। कोनो बात नहीं नीचा ने धादा नीचा। हाँ। हाँ। आर कुछ? एगो बात कहियो कन्या। दूटा कहू ना हमरा कुछ नहीं। मतलब तोरे सन के फेस तोरे सन के शरीर के आई गांव में कोई है? भैया जी। हाँ। एकटा मुंह के ना हाँ। 7 आदमी रहे। 7 आदमी। हाँ सेम सेम मुंह वाला दुनिया में 7 टा आदमी हो। ये अब साते में से जे छठम नंबर छलै वो तो छलिया के हम भेटऽ चाहै छी। भेट जहिया गेल लिर्री बिर्री कऽ कऽ ओकरा बपहिया लने लऽ गेली तऽ फेर हमहूँ एक बाप के बेटा। माय गे ई तऽ देख लेने हमरा। कहियो केना कऽ फुसला के एकरा उल्लू तो बनाबऽ पड़तै। नहीं नहीं, गाय नहीं पड़। गाड़ तऽ हमरा तेहन तेहन गाड़ पेट में सड़ैया से बाते छोड़ू कनिया। हे भाईजी। हाँ। भैया जी। हाँ। ओहि दिन जे हम बाजार गेलियै या मेला में, हाँ देखलियै यही सन डिट्टो सेम टू सेम यही सन आदमी। हमरो सन के आदमी रह। हाँ, हम तो बजाबू गेली तो हमरा दूटा गाछ पड़ देलकै, हम साइड भऽ गेली। हम कहलियै ई तऽ भैया जी नहीं भऽ सकै, भैया जी तऽ हमरा गाछ नहीं पड़े है। हाँ, देखियौ दुनिया केना चेंज भऽ गेलै। भगवानो के रहै एके रंग के आदमी बनबा, कोनो बात नहीं। हमरा खाली अधकर्मी धोछियाही हमरा भेट जाओ। अधरस सब पोल पोस पोस के गाँव ने रखने छौरी। आर ई गाँव के नजारा देखै तऽ मन हे गार्डन गार्डन कर। जा बौआ, बहिन एनिया। कथी? एनिया। आइ तोही रहना ओहि दिन? कहाँ? हाँ, तोही रहना। ऐ! भाग तो कोन बावला जाइ छै, छोड़बौ नहीं हम। तोरा तो कत कोन बावला तो जाइ छै, तो चल ना या तो पकड़े करब। ले ना गई दीदी, गई गई, बचा ना हमरा। ना के तोरा बचै त ए अब्बा हे यानी सुन। ए मारबौ अखन त तोही रहे ना ओहि दिन मारा वाला की गई बाबू यक्के नेर देबौ ना। आई कते भेट गेलै तोरा? अचानक भेट गेल हमरा रे, मारे लगलो मारला। तहु रही ना? भैया जी आप तो अहूँ के गंगा जल से नहाई पर छुआ गेलियै। मतलब तो ही छ ना? हैं, तो ही हमरा ओहि दिन मारला ना? का का भैया जी कहाँ मार लिए? आय हम तो बचा देली, छीन लेली तो नहीं तो ये दोनों खा जैती अहाँ के। तोरा सब के त नहीं छोड़बो। My God, खाइया जबो, खाइया जबो। आ तो जा, तो कहै छी यहाँ चलू बापला, बापला चलू। ये संस्कार भाबो भैंसुर के लिहाज नहीं। आय भैंसुर के अबिते देरी लाते जूते मारबे। यहाँ चल। आ ई कथी पहनने है? आय ए बीड़ी पिए छल ना? नहीं, हम का पिए छलियै, बच्चा सबके सिखबै छलियै। औ आय तू आर तो पूरा खानदान पी छो कहाँ? ए तू ओकरा गला रोकी छो? फूलो दीदी का तोरा क्या गाड़िए में पी ले छो का? कोनो मना नहीं है। के कहलको फूलो दीदी? फूलो दीदी कहलको वा? हाँ त कथी मारबो अखन त। हे धछिया हे, जब तो इज्जत खोर निकल ले त हम गंगा स्नान करब ले। तो भैया चल। जी छुआ गेलियै। छुआ गेलियै, छुआ गेलियै, गर्दन काटि लेबै, शुद्ध भऽ जेबै। तोरा लाज नहीं भेला? आँय अपन घर के इज्जत बुरेबे केले, हमरो सबके कहिया देखले हमरा बीड़ी पियत गए? आँय चल बाउला चल। ए ये बीड़ी बड़का बड़का आदमी सब पिए। चल चल बाउला चल। फंसा देलकै। बाउला चल। तू इहो देल को बीड़ी बा रंग समय। कहलिए बाबू। हाँ। अहाँ कहलिए भैया के रह जाए लगी। है, हम कैला कहबै रहैला? हम कहलिए एलै तऽ हमरा बेटी के साथे में लग चलि जेतै ना, तब वो अपने कहे 3-4 दिन रहबै, तऽ हमहूँ कहलिए रहि जाइ लए। ए, अपने मन से मतलब रह गेलै। हाँ, मेजबानी खाइ लागी रहि गेलै। चल तो, चल तो बाउला चल। भैया कनको दिमाग नहीं हो कथी? भाबो को ना करता है। ए अभावो के देखना पहले केहन ड्रेस लगेने है। I am a disco dancer. देखी एकटा बात कहू त, जब भैया आइया है तब अहाँ एहि ड्रेस में रहनाइ जरूरी छलिया? हे रौ भैया आइया है से बात नहीं कही। बीड़ी पिए है, सिगरेट पिए है। हाँ। नहीं, ये बच्चा सबके सिखबै छली खाली। है बुझा बाबूजी। बाबूजी। हाय अहाँ के बेटी बीड़ी सिगरेट पी हबा? ना हमरा नहीं सिखाबै है, मास्टर है वही के मास्टर। कहिया से पी छियै? आँय? कहिया से? उ खाली सुर के मात्र कहि मात्र कहिया छली गा? आय नीक लगै छलै। ये बात, एगो बात। हाँ। अहाँ के घर में ये परंपरा है। ए हमरा सबके नाम लला का कहने कहै छलै कते अपना ससुराल में कहने सिगरेट बीड़ी सब पीबै है सब के सब आदमी, से सब वो कहै छलै। अपना घर के कात में काका नहीं पिए है, वही द्वारे। नहीं, काका के मतलब अहाँ कनिया भोरिया छी बुझलियै, अहाँ के ई सब नहीं करऽ के चाही। आय गे, तोरा यह सब संस्कार सिखेलियौ? आय कि बीड़ी सिगरेट पियत रही है। नहीं बाबू, तू है तो बम्बई भेजला ना मौसी ला। हाँ। तो 6 महीना तो रहली तो बीड़ी के आदत लाग गेल। नहीं तोरा छूटै। हो गेल तोरे काम लागी पठेले कि बीड़ी सिगरेट पिए लागी? अब पिया तब कथी करू? भगवान तो पर कैला राव कैला ओढ़नी दहो ना। पहिले तो सुन, एलियौ जे हाँ। एहिठाम एंट्री होइते देरी धक ओछाइन कऽ देलको तोहर बहू। हाँ। बाबू यहाँ जब पूछत रहे गर्दा कतऽ लागि गेल। हाँ। हम ठेस लागि कऽ गिरल नहीं रही। तऽ कथी? सब अहाँ बेटी के करनामा रहे। हे। हाँ। हाय गे, लाज बीज नहीं लगे। हाँ, कैला इज्जत माटी में मिला रहल छी। आब नहीं करबै है गलती। कथी ने करबी? केला तू भैंसुर पर हाथ उठा देली गे? ए लात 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 उठेला। नहीं देखलियै। खत्म आदमी सोचे। हम चेंज कऽ के अबै छी, गलती भऽ गेल। आब की करबै, धिया पुता है, नहीं चिन्ह सकलक तब। ए धिया पुता है, हमरा लेखे धिया पुता रहे नहीं है। आब ई सरदुआ रह ल जा या नहीं ल जा, हमरा मतलब नहीं। हम जाइ छी घर। कतऽ जाइ हम छी? जाइ छी घरे। तऽ कथी लात जूता खाउ तोरा बहू से? 4 दिन के लिए रह गेला ये। 4 दिन रह गेलै के मतलब बीड़ी पीते हमरा पीटतै? आँय? हे, नहीं, हम जाइ छी। भैया बहुते पिता आदमी है, बुझलियै? आप कथी कहू, कथी कहै छै मैं कहू ना? के समझा देबै ने। और ये एना केलकी आ हमरा घरे जाके जो एना करतै बर्दाश्त होतै? नहीं करते, समझा देबै बुआ के।